बैसला से काम चले वाला है कि कुछो सोचू ना। अहीं तऽ छलियै गोलगप्पा के, जतऽ जाइ छलै ततऽ घरमे जाय दै छलै, कहै छलै हमर वफादार नौकर है, नहि कथू करतै। आ भेल ने। हम के जाने गेली से एहन भऽ जेतै घटिया गिरल। आब कागज चोरा के केकरा देलकै नहि देलकै ई से हमरा कोन पता। लात के भूत बात से नहीं माने वाला है, बुझलिए? आई छोड़बे न ओकरा, चलू। जतऽ भेटै ततऽ सार तऽ ढोलाई के खेबे करतै। यहाँ ठू हमरा एगो बात समझ में नहीं अभी है, ई पेपर चोरी भेलै तऽ भेलै केना? एना चुप रहला से नहीं होतै। कथी करू हम हैं? कुछो कहिरो तऽ नहि सकै छी। पेपर रखने छलियै कनिया आ पीपी, तऽ ओकरा सबके मालूम होती ने। हाँ तऽ अपने सबके पता लगाबऽ पड़तै ने कि पेपर के चोरेलकै यऽ। ओ पूछी छी तऽ कहबे नहि करी। आब घरमे दोसर आदमी अभी है, तोरा छोटी बहूके मात्रे मालूम छलियै। तऽ हाँ हम किया ने गेलियै, एहिके मतलब हम चोरी कयने छियै। काली ने पेपर अहाँ छी चोरी कयने, ने कनिया ने पिफी। हमरा तऽ शंका जाइ हेबै ओहि गोलगप्पा पर। हमरो तऽ ओकरे पर जाय शंका हो। हाँ ठीके बात कहलकै यऽ। हमरो ओकरे पर जाय, सार के जाइ छी घरे तऽ घरे लापता रहे नहि रहे। हाँ गोलगप्पे होती चोरी कयने। तऽ घरे जाइ छी कतौ जाइ छी तऽ ओ सार भेटबे नहि करे। अगर जब पकड़ा गेलै ने तऽ सार के मुता मुता भरेबे ओतऽ ही। जते भेटतै तते खैन देबी ये रे जूते। कनिया तू सही बात कहलह, वो आसानी से नहीं बोला वाला है। सार के थुरबै ना तऽ अपने बकती उ। हाँ तऽ तकै छी कथी, चलू ने अखन तऽ पीट के उगलाबै छी बात। चल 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 सार के देखबै छी आइ। आइ देखै छी ओकर। बड़की मलकिनी कहलकै जे 2 बीघा देब, दू ओहो 2 बीघा नहि देलक। छोटकी मलकिनी कहलक 3 बीघा देब, ओहो नहि देलक। दूओ धूर नसीबमे नहि यऽ हमरा। हबा कत्ता ऐ कत्ता कत्ता चलली तू? आ गोलगप्पा पेपर चोरेने छी तऽ ददन दही। नहीं नहीं मलकिनी, हम नहीं चोरेने छी पेपर। अच्छा नहीं चोरेने छी? नहीं। जब चोरेने नहीं छी देख के भोगी छी केला साले। मालिक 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 गाय बे बोल। मालिक भने पिटाई। हम नहीं चोरेने छी हे मालिक। भगवान, अगर जे पता चलि जैतियै से ई पेपर हम चोरेने छी तऽ हमरो एहने मारतियै। मालिक। मारू ना अथी मारू। बजबे किन्तु बजबे। हाँ सही सही बोल, नहीं तो सारा मर्डर कर देबौ। नहीं मालिक, ढिमकी मलकाइन नहीं है? हाँ। ओकर मौसी आयल छलै मालिक। हमर मौसी? बिल्लो मौसी रे? अरे बाप रे बा, उ तो बुढ़िया से एक नंबर डेंजर है। कथी अहाँ के मौसियो है? हाँ कनिया, तू नहीं चिन्ही छ, मौसी है ना से माने से बड़का खवाया खाई। हम तो नहीं देखने छली कहियो। ऐ बोल कथी कहल के हमर मौसी कथी सिखल के ओकरा? हाँ पूछ। बोल। बोल। कहलियै ओ ढिमकी मलकाइन के मौसी कहै छलै कि हे भगवान, फोन करै छियै तऽ फोन नहि उठबै ही। कहलकै आबऽ ला, आ अबै छियै तऽ ओ दीदीके कथी भऽ गेल कि जान गेली। आब केना कऽ जाउ, केना कऽ जाउ दीदीके घरे? दीदीके तऽ दूगो पुतहुआके राज चलै है, हम जायब तऽ हमरा बेजती नहि भऽ जाय? या बैग लऽ कऽ अयली हँ, की करू नहि करू। फेर एक बाजी फोन करै छी, नहि लगतै तऽ हम घुरे कऽ चलि जाइत रहबै। हँ ओना बहिनके बहिनके करैत रहत। देखै छी व्यस्त है तऽ हम का करे, व्यस्त है बजर खसू धऽ कऽ। आब की करू, केना कऽ हम दीदीके भेँट करियै? दीदी बड़ दुखमे होतै। ढिमकियो नहि फोन उठबै है। एकरा सबके घरमे कथी चलै है नहि चलै है, कनिको अकेल दिमाग लगा कऽ जे बात करितै तब हमर दीदीके राज होइतै। हमर दीदी बड़ भाग्यशाली है, ओकरा 52 बीघाके मलकिनी बनलै। हम तऽ कुमारे रहि गेली, बाट तकिते तकिते जे कहिया हमरा 100 बीघाके मालिक भेटतै। नहि भेटलै तऽ कुमार रहि गेलियै। दीदी घर पर अबै छलियै तऽ मन भुलायल रहै छलै। के जान गेलियै कथी केलकै यौ ठीबा, तहियासँ जेनाइ बन्द भऽ गेल। या भगवान, आब की करू, नसीबो तेहन है। अखन हम कते सुन्दर लगै छियै, जाइत रहै छियै रोडपर तऽ छड़ा सब लाइन मारैत रहै छै। हम थोड़बे ओहि आवारा सबसँ शादी करेंगे? जब करेंगे तो 100 बीघा के मालिक के साथ कि 100 बीघा खेत में लेटूंगी बैठूंगी बनाऊंगी बैठाऊंगी। गे ढिमके छी एना कला करै छै मौसी के मौसी बचा ले हमरा, मौसी के मौसी बचा ले हमरा, उ सब मार देतो। के मारि देतौ? छोटी बहू करे किया। हे भगवान, दीदी के अकील नहीं होते कखनो। वो कहलकै या वाला दीदी कतऽ हौ? नहीं पता कतऽ है, हमरा बुते मार मारलक। तोरा सबके आदत अनुसार से छोटी बहू ठीक करी बुझले। दीदी 52 बीघा के मलकिनी, अब वो कतऽ से आबि कऽ ओकरा सता रहल है। हमरा से ये दिया लेना, ये दिया लेना। कुमार छियै अखने तऽ कैले बाप माय के सेवा पाग रखने छियै। हाँ, दिमाग खा कऽ तो सब राखि देलै हमरा से, कहि दै छियौ। मारि खा कऽ आबै छै हमरा ले, ओहि लए दीदी बजलकै हमरा। सुन ले कहै छियौ एकटा गो बात, या कोनो साइड बैस कऽ छोटे बाबू आबैया या बदहिया तऽ तखन हम सर कहिए देबै। हाँ, हमरा दीदी के मारैया, हमरा बहिन के मारैया, कथी बुझी है? चल बैठ। तऽ देखी बौआ, तोहर सबके जिंदगी ना दीदी नरक के नहीं है, दीदी नरक के नहीं है। हम एके गो बात कहै छियौ ढिमकी, देखी तोरा बियाह दान भऽ गेलौ, अखनी तक मौसी कुमार कैला हो। मौसी के एगो सपना है, बूढ़ो में बियाह करबै, दाँत टूटि जेतै, गाल चटकि जेतै तब बियाह करबै, तऽ करबै मालिकसँ, मलकाइन कहेबै। लेकिन तोहर माय ठकुराइन में ठाकुर में बियाह कऽ कऽ ठकुराइन बना देलकौ, लेकिन एक कौड़ी के औकात नहीं हो। बेटी गए, घर वाला फोन तऽ नहीं करी हो? नहीं। ससुरा गेल रहे दियादनी कथी कहलकौ? रह देलकौ? भगा देलकै। हाँ, तऽ सुन एगो आइडिया, यदि हमर आइडिया नहीं करबे तऽ तोरा माय बाप केओ सेहो नहि साथ देत, कतहु के नहि रहि जेबे। अखनी माय के 52 बीघा बचाबऽ के है, बुझलही? बचेबे तब ने तोरो लोभ हौ। हमरा दीदी से बात होइत रहे है, दीदी कहै की करिए। हम एलियै हुआ बौआ। हाँ मौसी। देखी तोरा दूगो भौजाइ हौ ना? हाँ। तब छोटे बहू आगि तऽ ओकरा छोड़ि दही, लेकिन जेठकी जे हो भिखमंगा के बेटी, ओ हमरे पड़ोसिया गाँव के है। करी किया है बाबू? करी क्या है तऽ करी क्या है, ओकरा एक अन्न से भेंट नहि अपना नैहरा नहि होइ छलैया। खायके लागी ओ कुछो करऽ लए तैयारी भऽ जाइ छलैया। तऽ सुन, अखनी दुनू दियादनी ने मेल है, तऽ तोँ की कर, दीदीके कहियही आ जेठकीके कोनो लोभ दऽ कऽ जेना होइ बोलहा कऽ समझा कऽ दुनू मतारी बेटी नाटक पढ़िए, नहि तऽ हमरा फोन पर पूछिहे। होते मौसी गाय? हाँ, आ ओहिके बाद ओकरा से कागज पत्र चोरी करा। फसबो करबे बाद ने, बाद में पासा पलटतौ तब ओकरा समय अपने लड़ाई होती। हाँ, ई बात तो तू ठीके कहै छी। आ कागज जे आबि जेतै दीदी ला तऽ दीदी अपना हाथ से लिखने तऽ नहीं, औंठा छाप देने है। तऽ ओकरा ला प्रूवे नहीं रहतै ना, ओ अपना ला राखि लेतै आ तब एकरा सबके नटनी नाच नचौतै। बेर पड़तौ तऽ हमरा फोन करिहे, हम पहुँच जेबौ धाइ दबर, बुझलही? हाँ मौसी गई, अते लग चलि आयल छ तऽ चल न कनि घरे। नहीं नहीं गदिया, हम नहीं जइबिए। पहिले जाइ छलियौ ना, तोरा जहियासँ भाइसँ बियाह केलकौ वा तहियासँ हमरा डर होइए, कते बेइज्जती करै है दीदीके, तऽ हमरा छोड़त? हमरा तऽ जीविते खा जाइत। चल न कनि घुमि कऽ चलि। नहि बौआ नहि, दीदीके कहि दियही जे मौसी भेटल छल, हम आयल छलहुँ तोरे घरे, लेकिन याद पड़ि गेल हमरा बहिनके, तोरा कते तकलीफ दै हो, हम कर कुटुम्ब भऽ कऽ कैला बेइज्जती होबऽ जाउ, बुझलही? हाँ। होतै, जो तो शान्त भऽ कऽ जो। घरे जाइमे डर लगी, कहीं फेरो मारतै। कैला मारतै? तू दीदीसँ भेँट कर न अखनी, पहिले तो जोगा कऽ काम कर। मारियो खैबे तऽ अजगर कहे हे हर कौआ थोथुर कौआ, ज ज मारे त त पौआ, मारबो करतौ तऽ पौआ बनि कऽ डसि ले। होतै। जेबे? आरो सब बढ़िआँ है? तू केना छी? हम ठीक छियै। देखी बौआ, जाइ छै जो, बुझलही? बरैयास के साथ आयल छलियै। सने सवारी कथी लेब, बुझलही? कथी लेब सने सवारी? ओना दीदियोके खाइके मन करै है चॉकलेट सब, ओना देबै तऽ पता चलि जेतै छोटी बहूके। तऽ एना कर ले, तो ई खा ले आ खा कऽ तकरा बाद चलि जाइत रहियै, बुझलही? फेर दोसर बाजी अयबौ तऽ चॉकलेट लेने अयबौ। आँय। एकेटा जो कहिया हाँ एकेटा नहि तऽ कई गो फेर आबू ने देबो दू गो तीन गो जो एखनी जो या भेलै दीदियो अल्टर आदमी है एको बाजी फोन करते गे बिल्लो गे बिल्लो एना एना बात है एकरा बिल्लो सब प्राणी के बिल नहीं कर दीते तो फिर हमहूँ एक बाप के बेटी नहीं जा बउआ निमन से जइहे अरे तोरी के ई बात है तब तब गेलो पेपर हाथ से पप्पू हाँ आप कथी करबै आब एकेटा उपाय है चलू फूलो दीदी के घर ये फूलो दीदी के घरे हाँ ढिमकी के ससुरा वो कथी होती रे तू चल न हम तो वही कहबा ने वही कथी हेतै से कि माय की हमर पोलो नहीं खुल जाए आठो हमहू चलिए नहीं दीदी अहाँ घर ही रहू हाँ। कुछो पता लगत ना तो कहब सब आदमी जे चलि जेबे तऽ घर में केओ तऽ आदमी होबक चाही ना नहीं तऽ बुढ़िया आरो तांडव करतौ तो हम केना रहबै बुढ़िया तऽ हमरा खा जैतै नहीं ओकरा से लगी है नहीं गैरो पड़तौ तऽ सही जे है आ रही आराम से साला तऽ कथी झूठे के टाइम बर्बाद कर छ चल ना ए काम कर ते मालिक कते निमन लगै है बैठलमे बड़ चिकन लगै है की करू मलखिरी छलियै तऽ पलङ्ग रहियै कुर्सी सोफा ओहिपर बैठै छलियै आब अखनी तऽ घासे पातपर बैठऽके आदत डालऽ पड़तै हमरा किछु नहि फुराइए नहि एको बाजी मोबाइल चार्ज रहैए नहि किछो कहने छलियै बिलोके ओहो नहि एलैए अखनी तक की करू किछु नहि फुराइए हमरा बेटी माय गॉड कथी भेलै बेटी खुश के खबर लऽ के एलियो हम एकटा आ गे बेटी एगो बात पूछै छियै कथी ओते लात जूता खा कऽ तो केना खुश रहै छै गाय हमरा सबके नहि पचैया ओहि लात देखबै तऽ हमरा कना जाइया तोही छै बड़ चिकन जे जूतो खा कऽ खुशी रहै छै तऽ नहि गई माय हम जूता खा कऽ नहि रहै छी खुश हमरा बिलो मौसी छलू भेटल आँय बिलो भेटल छलौ हाँ कहाँ नहि एलौ नहि एलू तोरा लग फोन करलक तऽ केला नहि उठेली या मोबाइल तऽ हमर घर नहि है कथी कहै छै घर जाइ छी तऽ मुँह देखै छै छोटी बहूके तऽ मन छरकि जाइए मेघ लागल है बैठल छी कहुना कऽ जे कऽ जे ओहि नसीबमे से होत हे मौसी कथी कहला काय बोलू करिया के कुछो के लोभ द का कागज चोरबा न ओकरा से गौ गे की कहियौ ढिमकी कथी गे बेटी गे हमरा बिलौआ है तहिए कहने रहे ओ करिकिया जे हौ से घर कटल घर के हो ओकरा नून रोटी नहि जुड़ै छलैया कहाने खाय काल ने खेनाइ जे नहि भेटै छलैया तऽ दोसरके बर्तन भाड़ा मजै छलैया गोर 10 बाजी लगल तऽ एते तरकारी धऽ देलक एते दालि धऽ देलक तेहन घरके बेटी है बिलो कहलकै गे दीदी गे दीदी अठीबा बियाह कऽ लेलको तऽ हमरा ओही चलते नहि हम ओकरा देखऽ चाहै छी आरो कथी हे कहै छलै करिकिया के नीक नीक खाय लागे दही कपड़ा लत्ता कीन दही आ कुछ कुछ के लोभ दऽ कऽ कही ओकरा कागज लाबऽ लागी गुट गुट रुक बेटी करिकिया की ना भात दालि आ तरुआ बघरुआ खा कऽ ओ नहि है बाना वाला ओकरा छोटी बहु मुर्गा के टंगरी खियाबै है ए हाँ? कुछ बड़का आइडिया सोचऽ पड़तै बड़का चीज जैसे कि लोभ लगी सोच जल्दी हम बड़ मारि कैलियै बेटी तो चिंता नहीं कर तोहर मताई देखी जे तू तो खुआ के खियलही के रेशम नहीं हो गईली तो फिर हमरा नामे कुत्ता पोसती तो अखनी चल जल्दी जल्दी चलू चलै छी ना जल्दी चलू ना साँझ पड़ि जेतै चलू ना जाइते तऽ छियै रे प्लेन छी तऽ कहीं उड़ि के चलि जइयै रे हमरा तऽ मन करे उड़ि के चलि जाती समस्या तेहन है तऽ कनिया एकटा बात कहियो हाँ भैया एते धन संपत्ति है एकटा गाड़ी नहीं किनी छा पैदले जाए पड़ी कह तऽ तो ई गांव घर में रोडे नहीं तेहन गाड़ी चले वाला तो कतऽ से लइए रोडो बनवा दह तोरा पैसा कोन कमी हो हम सरकार थोड़ी ना छी पहिले बुढ़िया वाला मेटर सल्टिया दह तकर बाद में गाड़ियो भऽ जेतै हाँ से गाड़ी लेबे करबै जल्दी हो चला ने कथी तऽ चलै छी ने रे दिमाग खराब हो, गोर दुखाइ हमरा बेटी वर्षा अबै है ना हाँ मन गदगदाइया कैला से बुझला की कहिला गे बेटी गे यखनी जे यखनी जे भगबै तऽ सिधायल नरिया जेना भदैया बकरी रहै ने हाँ। देह पर पानि पड़ल आ पिल पिल भ्या भ्या करैत रहै हाँ तहिना करती अरे हमको सताया है हम भी सताएंगे गई माय आँय? भदैया बकरी केना रही है नहीं है ना रही नहीं दुर्गा ढाई लो लो बकरी बनि जाइ छै कुत्ता बनि जाइ छै सब चीज तोही कैला बनि जाइ छै केहन कपारमे सटि गेलै हमरा आबे ही सब चीज बनते दुआरे बन जाइ छियै देखी केहनो बेटी छै तो हमर हमर दिल के टुकड़ा छै लाडली छै हमर तोरा हम गुंजाइश अपने घर में करी माय हमर कथी भेला माय बिलो बिलो मौसी आयल छलै कैला की बात है है कथी हम कहू आब घर के सब कोई उठ के ओतऽ चलि गेलै कतऽ फूलो दीदी लो माय आब सब कुछ पता चलि जेतै हमरा बारे में सब भेद खुलि जेतै आब हमरा डर लगै है चुप तो फूलो दीदी लग गेलैया तऽ ओकरा कथी पता चलतै माय गई हमर घर बिगाड़ गेल होतै हम जानै छियै आब कते बिगड़तौ तोहर घर साँय दोसर बियाह कऽ लेलकौ दियादनी अलगे ठकुराइन पंजन रहियौ आ ई सब गेलैया दिमाग नहीं है छोटी बहू पगला गेलैया कमतीमे बिलो लऽ जाइ चाही ना माय यहाँ नहि बुझै छियै पिपही लऽ गेलैया सबके तऽ कथी भऽ गेलै पिपही गेलै या पिपहा गेलै तऽ माय से बात नहि है कथी पिपही जे कहै छलैया उहे जग उपाय है माय के मतलब ओकरा सब लग कोनो ने कोनो प्लान है बनल प्लान है हाँ आ ई सब बात गोलगप्पा कहि देलकैया गोलगप्पा कहलकै हाँ गद्दारी कलकू मम्मी गई गे बेटी गे कुत्ता के नंगरी है गोलगप्पा कतबो घिउ लगा कऽ सोटही हजार दिना सोटबी तैयो टेर के टेर हे माँ यहाँ गोलगप्पा के कुछो करू मगर हमरा बारे में नहीं जाना चाहिए कोई हमरा के गोर लगै छी चिंता नहीं करू यहाँ जाओ यहाँ जाओ हम एकरा सबके देखबै छी होते माय मिला जुला के बात करब ई गोलगप्पा ई फेर ई पासा पलटा लगले चलता हटू ना गई हमरा कुछो नहीं कराई ए की बात है बेटी हाँ टूट पा मलकिनी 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 पहले मेरी बात तो सुनो ए दही ना मलकिनी मलकिनी मार ना गए फेन मार मलकिनी मलकिनी फेन मार फेन मार पहले कथी हाँ चुप फेन मार थुथुर के चाल तोरा ने छुटता कथी जुत्ता खाइ छै कुकुत्ता मलकिनी कहै नहि छै जब मन तब पिटाइ कऽ दै छै हमरा कथी भेल कहू ने तोरा से कथी भेलैया हैं बेटी दू बेर आरो मार दू बेर हाँ। मलकिनी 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 सुन ओतऽ से हट फूल टूटतौ तऽ तोरो गर्दन तोड़ि दे यनिया तोरा कहै छियौ तो कथी कहि देलही ओकरा सबके ई सबके छोटी बहू के कथी कहि देलही वो गेलै हमरा बेटी के ससुरा मलकिनी वएह कथी पूरे भेल? बात नहीं कहली बेटी लोल पर मारता लोल पर मारे नहीं, मलकिनी मलकिनी मलकाइन ओ बिल्लो मौसी आयल छलै आधे बात कहली आधे बात कहलिए आधे जूता चप्पल लगलो पूरे बात कहै छियै तऽ फांसी लगा देतियौ तोरा नहीं मम्मी वो दिना बात छली भेल पोस्टमार्टम करे के ठीक है लऽ जायब कोनो ठमन पोस्टमार्टम कऽ देबै हमरा मलकिनी नहीं नहीं तोरा बाप के चल आइ दिन से कोनो बात आउट भेलौ अपना तीनू के तऽ तोरा जीवते खा जेतै नहीं दतमनि जकाँ कनिया देखो हम सब पैदले जे चलै छी ना तऽ कोई दिक्कत नहीं लेकिन तू जे ना पैदले चलै छ लेकिन हमरा दुख होइया चला ना कथी बात भैया। करै छ दिन सब कुछ देखा दी बुझलिए हाँ तो जल्दी कहै छियौ केहू ना पेपर हाथ लगाब आ तब गाड़ी कीन घोड़ा कीन आ बुढ़िया के देखाब पहले तो कम से कम पेपर हाथ में तो ला ल तकर बाद में सोचियौ सब चल रे बाबू चल चल। तू सब जे कर हम तऽ पछुआ छियौ हमहूँ थाकि गेली चला ना तू ये कथा पिछा फूलो दीदी दीदी उठू ना पर लागै छी आय गोर लागी हाँ खुश रहो केना छी बुआ कह नमस्ते भैया हाँ हाँ, खुश रह के माय के बैसियो बैसियो आय आय कोना ई ओतऽ पधारलियै कोनी से आय सूरज उगलै आय की बात है छोटी बहू ये छोटी बहू नहीं कहू ना भौजी लागब हम भौजी कहू ना अच्छा ठीक है आर केना है बबन बिगवा वाली के हाल खबर की कहू दीदी सब पासा पर उल्टा पलट गेली आब अही के कुछो करऽ पड़ती अच्छा तेहन बात है हाँ आब हमरा सबके बस के बात नहीं अहीं कुछो करियो दीदी अच्छा तेहन बात है अच्छा चिंता नहीं करियो देवर बाबू यौ पोपट बाबा कनि एम्हर आउ। पोपट? हाँ भौजी। आउ बैसू। मेहमान अहाँ एतऽ? अहाँ तऽ विदेशमे छलियै ने? मेहमान लेकिन ई ठीक बात नहि भेल यौ। हमर बहिन कतबो खराब छलै तऽ मारि पीट के अहाँके सुधारक चाही ने, लेकिन अहाँ दोसर बियाह कऽ लेली, ई अहाँके उचित बुझाइया? यौ भैया, दोसर बियाह केने नहीं है, करे के नाटक केने है। अहाँ बहिन के बात करै छियै? यौ अहीं के बहिन के सुधार अला त ई छोटी बहू के अहाँ के घर में बियाह करके भेजने छियै हमसब, बुझलियै कुछो? अइले अभी तकला लेट आबि गेलियै। कतऽ तेल लगा देलियै? अहाँके केला नहि केला हमरा जिसकाबा में बड नीक लगैत रहैया। बड नीक लगैया तऽ हमरो बड नीक लागे है। की हमरा मजाक नहि पचैया। आरो बा, मजाक नहि पचैया? कहू, केना छी तऽ? ठीक छी, अपन कहू केना छी? हमरा तऽ नीके नहि लगैत रहै अहाँ से नहि भेटै छी तब। हमरो तऽ नहि नीक लगैए। रातिके सुतैत रहै छी तऽ अहीँके याद अबैए। तऽ फोन पर बात करै छी ने। आ फोन पर कते दिन बात करियै? बेचारे जल्दी शादी कऽ लैतियै। पप्पू। आय। अहाँ दुबरा गेल छी। कहाँ दुबरायल छी हम? हम अपन कंपनी के चाव चाव जे भेज देने रही से खत्म भऽ गेल? नहि, दूटा पीस हेबे है बाकी। अहाँ चिंता नहि करू, हम काल्हि भेज देब दू कार्टून ने। होते, जरूर भेज देब। अहाँ खाउ आ मोटाउ आ तरबूज नाइत भऽ जाउ। बा, ओते मोटेबै तऽ फेर पेटे फूटि जेतै हमर। आगाँ हम निकलतै। थोड़ी फूटऽ देबी, से कर तेल लगा लगा रखबै। सुनू ने। कहू ने। हमरा बायोलॉजी के नोट्स दऽ दू ने। होतै, हम काल्हि ले लेब। होतै। अहाँ नहि अबैत रहै छी तऽ नीके नहि लगैत रहै हमरा कॉलेजमे। रो बा, हम कॉलेज थोड़ा पढ़ै लए आबै छियै, हम तऽ अहीँके देखै लए आबै छियै। एते नीक लगै छै हम अहाँके? हँ, दिलो जान से ज्यादा भी अहाँ से प्यार करै छी। तऽ हम कोनो कम करै छी अपना पुप्पू के से? एगो बात कहू तऽ? कहू ने। अहाँ बकरी छियै? कथी? अहाँ बकरी छियै? कैला कहली हमरा? तऽ घास केला खाइ छी तोड़ि तोड़ि के? नहि, ओनाहिते मजाक केली। ओ ने केहन मजाक करैत रहै छियै। तऽ अहाँ से नहि करू तऽ हम केकरा से जी मजाक करै लए? से तऽ दोसर से करबो नहि करब। नहि तऽ फूफू। हाँ। कहिया शादी करबै अपना से? शादी? हाँ? देखू, हमरा घरे बहुत टेंशन छै। हमर भैया शादी भागिके केने छै। हमर माय हमर भैया भौजीके खूब दशा करै। आ कहूँ जे हम जे भागिके शादी करबै तब अहाँके की करबै? ओहिके मतलब अहाँ हमरासँ शादी नहि करबै ने? हम कहाँ कहलियै अहाँसँ शादी नहि करबै? शादी करबै हम, कनि दिन हमरा टाइम दिअ। कते दिन टाइम लेबै अहाँ? उएह तऽ बात हइ। मेजबानके बोलौने छियै, उहे समस्याके सॉल्व कऽ देतै। हमर घरके आदमी सब शादी करा देत ने हमरा, तब कभी टाइम। ओहन नहि होते। हमरा जीते जी अहाँके शादी होत हम नहि होइ देब। वाह, आबि गेलै मेजबान। हँ, उहे। भैया प्रणाम। खुशी रहू, बैठू ना। भौजी ये है? हाँ, ये होय वाला भौजी है। बहनों तो सुंदर है। हाँ। हैं? ये बात सब छोड़ू ना। कौन के लिए बजलिए? कहलियै हमरा बहुत टेंशन छै। कथी के? घरे नहि देखै छियै, भैया भाईके शादी केलकै आ माय कते टॉर्चर करे भैया भौजीके। मनसा भौजी है ना तो वो पढ़ल लिखल नहीं है, डरा जाइए कभी तो। हाँ। अंशा भौजी है पढ़ल लिखल। देखियो, फूलो भौजी कथी कहलकै कि अंशा के बियाह के नोतो पीपी साथे कराउ। आ अंशा जे घर में जैते ना तो ओहिया बुढ़िया के ठीक करते। बात तऽ सही है मेजबान, बुढ़िया के ठीक करनाइ जरूरी है। सुनू, अहाँ सब ना सीधे चलू हमरा साथे। हम बियाह करा दै छी। ओहि घरमे जाउ अहाँ सब, कथी करतै? सीधे कहतै कि केला भगा के बियाह कैलियै। चट से ने कह देम ना, 4-5 गो 10 गो पेट्रोल पंप के मालकिनी मालिक के बेटी है। खाऊ खाऊ चाऊ चाऊ के मालिक के बेटी है। कथी कथी दुनिया दीवाना है। है तो लोभी। हाँ, ओ तऽ लोभी तऽ है। चट से ने सुटबा जेतै, बहु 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 करबै। ओहि बहाने अहाँ ओकरा दुख देब। एहन करब कि ओ लाइन पर आबि जाय, सुधर जाय, तऽ ओहिसँ कथी होतै? आ हमर ढाइगो लोलो सुधर जेतै। अच्छा, बहुत बढ़िया बात यऽ। आँय, देखू, अहाँ सब डेरा पर जाउ। हम घर जाइ छी आ काल्हि खुना मन्दिरमे चलब ठीक 10 बजे। हम अभी जाइ छी। आ बियाह के सारा सामान खरीद के तैयारी कऽ के रखै छी। होते होतै होते। आँय? बुझलिए कुछ? बुझली तऽ, लेकिन एकटा बात कह तऽ बौआ, जब तू एते चीज बुझी छो, एते नीक सोची छा, तऽ हमरा बहिन के हमरा गाम में अकेला छोड़ देने छो। ये आन ली तब ओकरा और ये सुधारता, ओही हमर मताइर ओकरा बेसी बिगाड़ देने है। हमर बहिन पहले से मेहमान नहीं चली बिगड़ल, हम मताइर के बात में चली ना, ताहि दुआरे ओहन भऽ गेली उ। हाँ, सुधारे के बात तो छोड़ियो, बात बिगड़ल कतऽ से है से बुझू। अहाँके मालूम है जहिया हम सबके टूर में घुमाबऽ लऽ गेल छलियै तहिया अहाँके माइयो गेल छलै, और तखन हम अपन इहे आँखि से देखलियै कि अहाँके माय हमर देवर जकरा हम बेटा जकाँ मानै छी, ओ हमरा मतारि जकाँ मानै है, तकरा कान भरै छलै, बुझलियै? हाँ हाँ, नहीं नहीं आबै छी, अहाँ पुल लऽ रहू ना, हम सब यहाँ गाड़ी वाला के वेट करै छी, यहाँ गाड़ी चलि एलै चट्टे। आँय कथी बजै छी अहाँ? एक भोरे से तैयारी कऽ के छी रोड पर खड़ा कयने। यहाँ ई नहि बुझियौ हमरा लग गाड़ी नहि, अखने चाहबै तऽ बड़का बस हम खरीद सकै छियै। हाँ हाँ, ओतऽ रहू, या चलि एली 2 मिनट में। हाँ हाँ ये हाँ, अहाँ 2 मिनट वेट करू, हम सब आधा घंटा में चलि एली। होते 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 नहीं बुझू अहाँ, लिउ राखू। स्थिर से बोली जल्दी से आइया। कते औगता ये गे नया कनिया छी तऽ धरी ना माथ में साड़ी धरी। बजै छी ई नहीं नहीं बियाह भेल ओना बचतै तो समझा दियौ ना कनी, पुले में से गिरा देबै। ऐसा रधुआ गाड़ी वाला कखनी एतै? फोन करने से भौजी आबते होते रास्ता में होते ना। गाड़ी वाला के कहियो टेम्पो आनाइ मुश्किले है तो। गे माय स्थिर से बोलही ना, नया नया बियाह भेल तू घर तोड़ देबही? घर तोड़ा के बात नहीं है, ओते काल से खड़ा कइने है, कथी बुझैया ओकर दियादनी? कुछो नहीं अबिते होती नहीं, गाड़ी घोड़ा वाला बात है, अपना मन से थोड़े चली है। ठकुरान है अपना मन से। हम कहलिए कथी बौआ के लाठी ल लेब आराम से जाए, तो हमर बेटी कथी कहे नहीं गे माँ हमर दियादनी खिसिए तो गाड़ी ने कतऽ रखबी? आइ गे तऽ टूर पर जाइ छै, घूमऽ जाइ छै कि कथी कर जाइ छै सत्संग में? है तऽ अपन रोआबो छोड़ि दू, अपन जे हैसियत है सेहो छोड़ि दू। तब मोबाइल धा अपनो आदमी लग कहूँ रोआब देखल किया? देखी ना यौते तऽ हम एक टक्कर लड़ि लेबै, छोड़बै कहाँ? हल्ला कर हे। हे आइया छी आइया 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 छी आइया छी एमर एमर। पैसा नहीं। आब कैला रुकल छियै? प्रधानमंत्री से आदेश दिया दिए यहाँ के चला वाला गाड़ी कि चलब, एकर माथा रोग काले हमरा तो टेंशन होइए। चल नो बाबा ये चल जल्दी चल ना, माय रुकल ही ओइ लग। बेटी वाला छै कि ना देबे के रह पड़िए, तू कहिए ई बात बुझबी माय? हम ओहन दैब के रह वाली नहीं छी, कलकतिया वाली के सन के खिलाफ है। अखन तो 52 बीघा के मालकिनी छियै, जे चाहबै से भऽ जेतै। हस्तांतर। हाँ तो नहीं बेसी बात। वाह वाह गाड़ी गाड़ी चलि एलौ। गेल? हाँ। देखिए ए साइड ए साइड। एक टक्कर ने लड़। या या मनाउ ना हमार है या वहां गाड़ी बैसी। यहाँ सब केना जाउ काटा जाइ छै तऽ सतुआनि के नहि अबै छी। ओए आउ ना बैसू ना। मन घोर हमर भऽ गेल। माय आ ना बैसू। ओते काल से मेजबान यहाँ यदि नहीं रहते फोन कने तो हम कैंसिल कऽ दितियै। एक भर से खड़ा छी हम। ड्राइवर लेट कल के तो हम सब ते हमर बाप के गाड़ी से। हाँ तो बाप से कैला ने, हाँ बाप के गाड़ी हम चाहे। भैया अहाँ पछाड़ी बैसू भैया। मम्मी हाँ मम्मी कुछ कुछ डर लागे छै। हे सुनू ना, कहली कनी फल किन किनलू ना है, भूख लागल है, कनी खाइते जैते। कथी लेबै भौजी? सेव लेबै, सेव। सेब लेब? हाँ हाँ। ओ ते लेबै। अहूँ कुछ लेबै? अहूँ कुछ लेबै? खाउ ना। नहीं खेबै। कहियो खइए नहि रही, ठोकम हमरे जमाइ से करबैत। भैया सेव केना है ई वाला आ ई 250। कते महंगा कैला? बढ़िया वाला है 200। हे बौआ हे, 1 किलो मालदह आम लऽ लेब। हाँ। मुँह तऽ है बिज्जू सा आ खाय तऽ मालदह या के जान गेलियै हमरा जमाई के बिलटा वाला आयल है। गे छोरी एनिया। कथी भेल माय? कुछो कुछो तहूँ खो ना। हमरा भूख नहीं लगल। मुँह में बचर गिरा, मुँह में बचर गिरा ले सब। माय रोद भी ओना केना बजै छी? देखै छी? चल ना। ऑर्डर पर ऑर्डर चली, ऑर्डर पर ऑर्डर चली। बाप के कमाई हमर जमाई के ने छोड़त, पूरे पॉकेट खाली कऽ देते। नहीं तऽ हम लड़बै कतौ ने कतौ। भौजी हाँ। Thank you बौआ यौ। कनि पाइनएप्पल लऽ लेब। पाइनएप्पल? हाँ पाइनएप्पल। मान कथी लपड़ा में लागल छी कि बैठबा चल? चलू ना घूमे निकलल छी तऽ खाते। दूटा कुरकुर, दूटा पानी आ ताहिके बाद एकटा चक्कर पान इहो लऽ लेब। हाँ एगो पुरनका जूतो कीन दे। सुन ना हमरा लग नयका है, लेब। भौजी आय। ओहि अगाडि दऽ दे। हाँ हाँ वो तऽ अथियो भेटतै, कथी कहै तरबूजो। हाँ वो तऽ कुछो नहीं लेबा के, कोन जरूरत होते खर्चा करऽ के? बुझू ना। बाप रे बा, दलिदर के घर के है से। हमने कुछो खाइ छी। एकटा फ्रूटी कीन दे बड़का वाला। फ्रूटी? हाँ। लाबी? नहीं वो तऽ जाके की। कहि दैया है आब कथी भेल? बौआ हे की कहू, बड़ जोर से पेशाब लागि गेल। कनि 5 मिनट कर रोकू न, कनि कतौ हे झाड़ी ताड़ी में रोकू न। गुरुजी कनि रोक, कनि कनि रोक दियो, रोक दियो। भौजी जाउ ना। अहूँ जायब कनिया? नहीं जेबी हम। गे माय गे, बड़ जोर से पेशाब लागि गेल, की कहै छी? अबै छी बौआ हम। हाँ आउ ना। हे हमरा छोड़ के नहीं जायब। हम चलि गेली गे माय गे। बाप रे बा, एहन छक्कल भक्कल वाली नहीं देखलिए। जो ओनिया मरि जाइए, पहाड़ से गुड़क जाइए। अहूँ साहब? नहीं। जाउ ना, जाउ ना। नहीं जेबै। कैला जाते है, कैला जाते? ठूस या हुर यहाँ के भौजाई त जाइया मुत मुत भरे। बाप रे बा, जहिना खाय है तहिना मुतै है। घूमा ला आयल है कि मुता ला आयल है पता नहीं चलै है। नहीं पिता कथी भऽ गेल? हम कथी ध्यान नहीं रखी से अहाँ बेटी के? कहू तऽ कते कहत रहै छी ई खाउ ऊ खाउ, कुछो नहीं खात रही। हाँ कहैत रही। हरिण गवाही सुगर देला दुनू परा के जंगल गेल तकर पैर करै छै। माय गय जंगले जाइ छियै। दूर गए ढाई लोलो, तो नहीं बुझबे बात। अहाँ ढाई लोलो छी? हमर माय प्यार से कही ढाई लोलो। अहाँके मुँह देख के मोने लगत अछि कखनी कखनी हे करत रहै छी तऽ। वएह दुआरे कही कि सही में? मेजमान एगो बात कहै छी, अहाँ के भौजाई के ऑर्डर से जे यहाँ फरमाबै तऽ जम्मे कमाई भौजाई में लगा देबै। अहाँ के कथी भेटत? आँय? हमर बेटी के जिंदगी भर के दुख भऽ जेतै। खानदानी देखू 52 बीघा के मलकिनी छी हम, तऽ हमरो बेटी ना चाही मलकिनी। हम कहि दै छी मेहमान, आइ दिनसँ ई धूमी मोटकी के लऽ कऽ नहि आउ अहाँ, हमरा फुटली खेने सोहाइया। नया नया बियाह भेल, पहिला बेर भेट आयल छी। आ बियाह होते जे हम ओना करे लगबै तऽ हमर भौजी कथी सोचतै कि हाँ बियाह होते बदल गेलै, तऽ कनि नहि नीक लगतै ना। एह बाप रे, 1 महीना बियाह के भऽ गेलै, आब कहिया करतै? 2 महीना होय दही ना तऽ करतै। दूर गए ढह लेलही, अपने जकाँ ढह लो मेहमानो के बना दही आ दुनू ढनढनाइत रहिए। बौआ ये दोकान है, चलू ना बौआ मोमो खायब। हाँ, भूख लागि गेलै। चलू ना। चल। चलू ना, चलू ना। सिंह जे होइयो। चलू ना, चलू चलू ना। ए जो ना खोगा ना भूखले रहबे। वही कहलियै। चल चल चल। अहाँ तऽ नहि खा, अहाँके तऽ भूख नहि लगे कहाँ दुनू घरे घरे? नहीं नहीं, हम तऽ सब दिन से ईटा पाथर खाए वाला आदमी छी। कते मजा की है। अच्छा अपना तीन गोरा चलू। माई जी जे है ना बेसी बाहर के चीज सब नहीं खाई है कि पेट खराब हो जाए। चल ना मम्मी हम खा लेब। हम नहीं जेबे। चलू ना। हम नहीं जेबे, नहीं जेबे कहै छी तऽ चलू चलू बजै। भौजी अपना सब मोमो खा लेबै आ चटनी मम्मी जी ला लऽ लेबै। हाँ भैरव तऽ चटित रहतै। चटनी रहतै। आ ओहिमे कनि मुरही दऽ लेबै। हाँ। पर बैसब कि ओहि पर? ओहि पर बैठ, ओहि पर। आगा आगा जाय, आगा आगा जाय। जे दी चुपचाप खो, बाज नहीं। बजै नहि छी, मन तमसा कऽ धऽ दैया। पैसा ओकर खर्च होई कि तोहर? अच्छा चल ना, देखै छी। ये माय, कते भूख लागल है। ये सुन ना, ये कनी 2-3 प्लेट हमरा ना मोमो दियो त। मोमो नहीं है। मोमो नहीं है यो। नहीं है तो दोसर कुछ लऽ लो ना भौजी। कनी 2 प्लेट छोला भटूरा लगाओ ता। नहीं है। हां वो नहीं है। पनिया भेलै, ओहिना कुछो नहि रहै। भौजी हाईवे में से सब नहीं रहे छै ना, वो हल्का फुल्का नाश्ता वाला सामान रहे छै। दोसर कुछ करू ना, कहू ना। दोसर कथी, दोसर कथी कथी करतै? आइके मुँहमे ढारि दियौ ना। ये माँ, ये कथी मांगो, ये कुछ तो हाईवे नहीं है ये तो। एना करू ना, नहीं ता पूरी तरकारी कचरी चाप, हाँ 2टा समोसा हमरा लगे लगा दियो दीदी। वो ना है। हां केहन दुकान में चल लेली बौआ, हम गलत चूज कर लेलिए। भौजी एना करू ना, ओकरे से पूछू ना कथी है। कथी है यहाँ के दुकान में? ये चाउमीन। चाउमीन है। खाए? हाँ 2 प्लेट हमरा ला, एकरा सब ला आप कते लेते नहीं पता। 2 प्लेट हमरा ला अंडा धाका। हाँ आ मम्मी जी ला ललका सॉस। ठीक कहली बौआ, आ मम्मी जी सॉसे न खतै। आ चाउमीन जे होय है पिलुआ नहीं हो, बरसात में निकले she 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 पिलुआ वहने होय है। यहाँ के मन तो नहीं मानते तो यहू वाला हम ही खा लेबै, कोनो बात नहीं। तऽ चाउमीन खेबे करब, यहाँ कीड़ा सब खेबे करब, तऽ कैला हमरा ला कष्ट करै छी? हमरा कोनो पेट झरैया हम चटनी खा कऽ पेट के बंद करब? सेहो बात है, अहाँ के नहीं चले, हम ही खा लेबै वाला। अच्छा कथी खैबे बोल ना? सब गोटा खाइए, तहूँ खा ले ना बेटा। यो चिकन लॉलीपॉप है? नहीं है। और ये है कहाँ कुछो खाए वाला? बढ़िया होटल में बौआ आयल छी, एहने होटल में घूमब जाबे तऽ जेबे आब। तो तोरा तो कथी कहिए भैया? तो सेल रोटी खा लो ना। नहीं, हम चाउमीने खा लेबे हम। रे बौआ, जमाई बहुते नीमन होटल में अनलकै नहीं तऽ सब चीज भेटतै ने, तऽ ऑर्डर पर ऑर्डर, ऑर्डर पर ऑर्डर होइतै। तोरा नहीं बुझल है? पहिले पानिए पी लै छी। टाइम लगतै की जाने गेलै, भूख लागि गेलै। देखिए कनी हम पानी पी छी। गे my गे, गे बानर के गूंजे का मुँह पे ये पानी। ये बौआ ये वो अथी बोतल वाला पानी लाओ ना, सील पैक वाला नहीं होय है, मंगाओ ना 2-4 टा बोतल है। हाँ हम लेने आबै छी बौआ। होते जा, 3-4 टा लेने आए। लोग सब रोड में बहुते सबके यहाँ आँखि बड़का बड़का सब देखे है। जकरा आँखि रहतै से देखबे करतै। अहाँके आँखि फोड़लासँ नहीं है ओकर आँखि बंद होबा वाला। गर्मी है कि लो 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 बौआ रौ, हाँ जूता के पॉलिश सेहो कराया, देखै छियै मैल लगैयो, नहीं नीक लगैयो, बिना कतौ होइते करा ने ले। गाड़ी में छलिया या भैया, गाड़ी में कपड़ा है, पोछ न लियो। मम्मी जी पॉलिश जंगल में नहीं होइ छै ना, पत्ता से पोछ लेते नहीं भऽ जेतै? हाँ हाँ कैला हमरा सबके अनलियै, हम सब घरे पर बड़ चिकन छलियै, मारकुन के छल काम धंधा। हम कहने छलियै कि माई जी के फुर्सत नहीं होतै, तऽ ये बौए कहलकै कि चलू ना, तैयो लऽ के जाइ छियै। नहीं नहीं, नया नया बियाह भेलै, दीदी कहै छलै कि माई के लऽ लेतै। हाँ कते टाइम लगलियौ? लाओ ना चाउमीन। कैसे छोड़ा हो लाबो ना, बड़ी दूर पोखरा जाए के ह। 5 मिनट पहुँचबै भैया। माई दही चूड़ा खा के आयल है। दौ की जान गेलै, भोरे से ओकर मूड खराब। नहीं बुझाइए के जेना पूरा पेट भरल है, भूखे नहीं लगल है तेना। कैला चिड़ेली से मत टेंशन। वो पुराना आदमी, धाम पर जाए वाला आदमी टूर पर निकलल होते तो वो वह तो कहियो आयल ना है, एना देखी है तो ओकरा दूसरे टाइप के लगे। गरम है। हमरे में समझ में चले। मेजमान, मेजमान हाँ एगो फकरा जनै छथिन? नहीं। कहे कथी सुधुआ मुँह कुत्ता चाटे, सुधुआ बनि कऽ रहब जे तऽ कुत्ता सब नोचि पटकि कऽ जम्मे पॉकेट खाली कऽ देत। एना हमरा सबके पहिले कहै छलैया। से हमरा सबके कहै छलै। खाय माय खाय नहीं खा। खाय मम्मी जी सेल रोटी खा लू ना? खा लेबै ना। कुछो नहीं खाते उ, आई क्रिया खेने मात्र, क्रिया खेने त सब खाते थोड़बे। खा लू ना, गैस बन जेतै। कुछो हम खा लेबै ना। तो ये कथी चाउमीन है ई सेल रोटी है ये दूगो से कुछ खाए पड़तौ। हमरा अलगे मंगा दे। अलग से? हाँ। से खेबी? हाँ। एकरा सब जरे खाइयो के न मन करैया। देखै नहि छियै ओहि सटा कऽ धऽ दै छियै। एक मिनट एक मिनट, खा ले आब, हम नहीं खाए मेजमान, हमरा पेट में गैस भऽ गेल है, हम नहीं खाए। नून कम है, नून कम है, नून धरा ले ना, खा लो। बौआ हम अति छियौ, जहरो एक बोतल हो दे तो हमरा खिया दे, खा कऽ मरि जाए। की भऽ गेलै? खो ना यो मेहमान, अहीं के बात मानिए, कहियो अहाँ। मम्मी जी खाओ ना। खैबै लेकिन एतऽ नहीं खाएब, एतऽ हमरा गर्मी लगैया। बाप रे बाप, बेटा रौ तोरे लबै खाइ। कुर्सी घीच। बौआ हमरा लाइन मंगा दे, खा लेबै तऽ। हाथो पैर जे भेटतै नरम तऽ ओहो मंगा देबै। ले तो जरूरी पड़ी ओकरा से तो चुप ना, ओकरा से जरूरी पड़ी सब जमिया पैसा हमरा मेहमान का खर्चा होइया। तो तू ही कमा के धऽ दै छी, दिमाग खराब हो जाइ। तू सब खो ने छी, सब खाए तो अपन मुँह रहै छै ताला मारने। चुपे चापे खो ना। बाप चलि एलियै। बौआ ये बैग लऽ लेब आ टिफिन लऽ लेब, लेने आबि सब सामान। चल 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 ये बौआ हमरो बैग लऽ लेब, मोटा है आगाँ में। चल एकरा तऽ रही दिन कते बढ़िया ठा होइ, चल घुमै छी। हाँ चल ना। चल कते नीक जगह सब है, देखियौ ना। हाँ दीदी मेहमान यो। हाँ हाँ तऽ बड़ नीक ठाव बान्हि लेलियै। देखना है, चलू ना घुमै छी। हाँ हमरो जरे बतियो ना कैला सामा चकेबा जकाँ लऽ जाइ छै। देखियौ ना कते बढ़िया बढ़िया सारा। एकटा सेल्फी छौ आदमी। ए मर गइल माई। चलू बहुते फोटो खिचबी आई। चलू ई निमन बात बुझाइए। फोटो खींचे में गलती कथी है? फोटो खिचबा के बात रे, कनी बेटी संगे बतियेबो करब सेहो ने अहाँके भौजाइ बतियाइ दैया। तऽ अहाँके बेटी तऽ छोट से बड़का भऽ गेल ना, तऽ कते बतियाब हम? हाँ भौजी एली। गाय झिमकी ओनी कतऽ जाइ छी? बैसबै नहि तऽ दुनू माय बेटी एकठामन बैसब, अहाँ बीचमे कऽ सब कोइ संगे आयल छै तऽ मम्मी ओहिके बजू ना। ए भगवान, चल सब चल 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 बौआ बड़ नीक है। मेहमान लाओ ना, कते अकेले बैठ लेलियै अहाँ। कते नीक लगे है ना, नदी नाला पहाड़ जंगल गाछी ना। ये हमरा ओनी जाके मन करे घूम। केने? ओनी चलू ना भाई। ओनी हरिण सब आई कान होता। रे बौआ बौआ रे वैसे डा बैठ। हम जाइ छी घूम। कतऽ जाइ छी हरिण के देखा। हरिण के देखैया। हरिण के हमरा हाय कहब। गई सुन ना। हां दियादनी के चाल चलन देखै छी। हां कते खुश है। गई तो सही कथा हिलो न छ चलो ना। हां गई भरि मन पतियाइयो नै दैयो, चमाइ के चढ़ा चढ़ा क हर एक चीज किनबबै है, खरीदबै है, आ तोरा मुँह में बच्चर गिरल होते कतौ बजबे। कथी बजियै? कुछ से कुछ जवाब देबी। होते आब देबै। हाँ जब बूढ़ भऽ जायब दाँत टूटि जायत तब जवाब दे। ले तऽ घुमि कऽ जे घर जेबै ने तब जवाब सब देबै। बुझि गेलियौ तोरा। कनिया हाँ हो पाओ झुलुआ कनिया चलो ना, झुलुआ में झुला ले चल। बेटा जाओ वहाँ झुलू बच्चा। चल ना बड़ मजा आतो। चल बुआ हम चलै छी ना। चल चल भाई चल। नहीं जाए। हां चल काम है यहाँ जाओ ना कनी बतियाइ छी माता। जाइ छी हम आबै छी हमरा झुला दे। हां चल ना कनी अपनो सब हरिण से मिल आबै छी। तोरा से और हम जायो के मन करैया हमरा, हम अकेले जाइ छी ओहि साइड में घुमि अबै छी। चल चल जाय से मिलल दियाद नहीं, दियाद दियाद होई है, दियाद फाटे बखरा लागी रही है लोग के, बुझलही? तोरा बुते कुछ नहीं होबा वाला। चल घुमा चल चल अपना दोनों मतारी बेटी एक ठाम चलो। अपनो सब बात के देखब हरिण से मिलत के। हां चलबे करबी की। हमहूँ जेबै घूमऽ। जी सब आइले तो घूमे जाइए तो बुढ़िया जेतै, भौजी जेतै, अपना सब नहीं एहन निमन निमन जगह पर जेबै ने कनी नीक से देखबै कनी। तऽ जल्दी चलू ना, हमहूँ कनी घूमबै। बौआ गे। हाँ भैया। तोर मेहमान कहिया आतो? दूरू कमाए ला गेल है, कमाए दा ना। लेकिन मेहमान बहुत कमौआ हो। हाँ तब ना हमर घर चले है। हाँ। आय मेहमाने के वजह से ओते हमर राजपाट है, ओते इज्जत है, शान है, उ कमाई है, हम सम्हारै छी। एक बात कहै छै बौआ। हाँ। हमर बहिन के ढाई लेलो है कि ओकरा बेसी बुद्धि न है, ओकरा बात के बेसी माइंड नहीं करिहा आ ओकरा नीक से रखी। हाँ बच्चा है। हाँ, हम हाँ। अपन देवर के समझाबैत रहै छी वएह बात, लेकिन बड़ मजा लगी। आहा हा, हम ना आब हमर अपन घर वाला के कहबै एहने झुलुआ ना हम अपन घरों में लगा दे ना, बड़ नीक लगी है। लगा देते मेहमान। फोटो खींच ले भैया, फोटो खींच ले, एहने हम डिजाइन कहबै उ वर्कशॉप वाला के बना दिएला। हेतै खींच लेबै। छोड़ दो सब। अपना जन्म नहीं अपना साथ में है, आई छोरी तो ढाई लो भ गेल। आब हम कतऽ जाउ घूमऽ लए? अकेले कनुका याय हम तो बर्दाश्त कऽ लै छी। दोसर दिनसँ एकर घर फोड़ऽमे नहि हम भिड़ली तऽ फेर हमरा नामे कुत्ता पोसि लेत। कते नीमन फूल, एहिमे जे हरिण होतै बाघ होतै तऽ खाइए जाइत। केहन ठाम घुमाबऽ लए अनलक। कहाँ छलियै? 52 बीघाके बैठल छलियै, जंगलमे उठा कऽ धऽ देलक। जाइ छी कोनो कातमे चुपचाप बैठ रहै छियै, एक घंटाके बाद जेबै घुमि लेली। गई कते चिकन मौसम लगै है, कते बढ़िआँ गार्डन सब है। एहन गार्डन बापो जिंदगी नहीं देखने छियै। कते सुन्दर लाल पियर पत्ता है। एहने मौसम में एहने समय पर जे हमर हगना बुढ़वा अबितै तब पर मजा लगती। सब अपना अपना में लीन है, हमहूँ हगना जरे लीन रहितियै। अकेले ककरा से बतियाउ, ककरा कहियो मन के बात जे गाछ वृक्ष बड़ चिकन लगैया। देखै छी ओहिमे धमधुर धुमसुर में है लीन भेल। बाप रे बाप, बहिन के दियादनी के कते मानै है, अपना बहिन के मानते तऽ बज्जर गिर पड़तै। एहि लिए ग्रुप में बैठ कऽ बतियैती, एकर बा बनर बना कऽ धऽ देला। हमरा किछु नहि फुराइया, की करू? रुक, छड़ा के कनि क्लास लै छी। याठी याठी छड़ा ये नहीं आता। की भेलो? ये नहीं आना। गे माय, कते मजा लगी है। ओहिना तोरा मजा लगैयो, झूठो फूस करे गान में गान सट वाला जाइत रह। आइ गे माय, तू घूम आयल छी कि झगड़ा कर कह त बीता से मूड खराब केने छै तो अपन। से नहीं कहै छियौ, तोरा अकिल नहीं हो, जवान भऽ गेलै, मोछदारी भऽ गेलौ, अखन तक दिमाग नहीं खुललौ है। कथी कह कह तू क्लियर कह। कह के मतलब देखी, ढिमकी तऽ तोहर सहोदर बहिन हो। हाँ। आँय, ओकर दियादनी के देखी शासन चलबै है, हुकुम चलबै है। आँय, अपना बहिन के जिंदगी के बारे में कोन कोनो सोच विचार हो? देखी हम सब सोचै छियै हमरा बहिन के जिंदगी बहुत नीक है, बुझले ना? जहिया तोहर बेटी छलौ तोहर छलौ, आब दोसर घर गेलै तऽ ओकर होती ना। तऽ कथी ओकर होतै तऽ हमरा बेटी के काटि खूटि कऽ गारि देत, से हम बर्दाश्त कऽ लेबै? से ढिमकी कहलको जे हम कनिको दुख दै हबा। छाड़ा तो नहीं बुझबी, जानी के दिल में कते बड़का बात रहे है, कते दुख रहे है, कते समस्या झेल कऽ लोग घर बसबी है। उ तोरा मन में मात्रे हो, बुझले ना? और बात सब छोड़, आ, कह देखी मेहमान के या ढिमकी के हनीमून पर आयल है दुनू आदमी, आ जेना मूड खराब कर नहीं नहीं मन बात है ना। एक तो हनीमून पर आयल हम बुझलियै, कैला वो अपन दियादनी के संग कऽ लेलकै या तैला हमरा बिख लागल। उहे तो मेहमान बढ़िया आदमी तै दुआरे, बुझले? नहीं तो हनीमून पर जाइ है तो दुनू प्राणी मात्रे जाइ है, तोरो बजेलको हमरो बजेलकिय, अपना भौजाइयो के बजे नहीं, तो एहिमे खराबी कोन बात है? खराबी के बात नहीं है। मेहमान के देखै छियै अखन दानी बाबा बनल है, एक बाजी कहते बौआ ये कुल्फी तऽ कुल्फी खाइ, बौआ ये आम, जेना बाबूजी नहीं कहियो आम लीची नहीं खैने रहै। हठो घड़ी मेहमान के प्रश्न से ढौआ चाहिए ढौआ चाहिए। भगवान, गे आदमी जिंदगी भर कमाई आ घूमऽ के ला अभी है, घूमऽ टाइम में नहीं पैसा खर्च कर देते, कहिया खर्च करते कहता? अखनी हम सास छलियै आयल पहिले पहिले बाजी एलियै या कनि हमरा घुमबैत, हमरा कुछो खियाबैत, कनि बुलाबैत, तऽ हमरा छोड़ि कऽ भौजाइ में लटकल। सबके छोड़ के तोरे मेरे तो लागल मेहमान सीधा तो आदमी। बेकारे अइले, तो बेकारे अइले। हाँ, हम वास्तव में बेकारे में अइलियै, हमरा तऽ आबैके मने नहि छल, तोरे जिद छलौ बेटा रे चल चल। मंगनी के अरे चंदन दिमाग करू खराब केने। रघुनंदन, अपन पैसा जेबी से जतै तब ना, दोसर के धन पर धन वाली बोनी। तोरा तऽ खुशी मनाबक चाही कि मेहमान एते नीक मिलल हौ जे सधुआ आदमी है, गाय जी का है, देखी छी कुछो कहै छी तऽ हाँ हाँ करी। वेहे गाय जका है ताई तऽ ओ धोछी दुहि लै है ओकरा। ए भगवान दुहि ले हे कहाँ छोड़ि दै है कतबो तोरा समझाबू ना तऽ तोरा जे दिमाग में बैठ गेल हौ निगेटिव बात से नहीं हटतो हाली हाँ तो जो बुझि गेलियो बुझि गेलियो हम कहलियै तोरा जानै छियौ तो हमरा पक्षमे रहबे हाँ। कहुना मेहमान के कहि कऽ एकरा से अलग करबा अरे पंचायत होई तोरा पक्ष में रहियो घुम आयल छै हमरा से घुम तू आराम से बैठल रह झूठे के ले जो निकाल उठ तऽ उठ जहिया बियाह होतौ तहिया पता चलतौ केना घरवाली खुश रहैया केना की रहैया अखरी सबसँ दूर हमही छी हमरे नहि कोइ टेरैया ई छौरीके कहै छै ढाहि लेलक ओहो साँझ सङ्गे कतऽ कहाँ गेली घूमऽ फिरऽ ला जो हम कथी करू छोड़ू ना एना केना करै छियै कोइ देख लेतै तब कोइ नहि देखे ओहि दुआरे तऽ अहाँके एने लेके एलियै सुनू ने बात हमर सुनू ने केला हमरा से लऽ जाइ छै ने देखू ने एन तक ने कहलियौ कि ई जब से सब कोइ आयल रहै ने तऽ ओ उम्हर आके मम्मी हमर भौजी सब ने झप झुप करै छै अपना सबके बतियाके मौके नहि दैत रहै छै तऽ ओहि दुआरे कहलियै कि देखियौ तऽ केहन सुहाना मौसम है या हम अहाँ अहाँ हम दोसर कोइ नहि है हाँ हमरो मन करी से बात करती लेकिन मौके नहीं भेटिए ओहिके लेल हम लऽ के एम्हर एलियै चलू ने निकल बुझला जाओ एकटा बात हनीमून छलियै अपना दुनूके तऽ पूरे पलटन के लऽ कऽ कैला एलियै देखियौ एना है कि हम सब दिनसँ भौजीके ने अपना मतारि जकाँ मनने छी तऽ हम कहलियै कि भौजीके केना छोड़ दियै ने आ ऊपरसँ अहाँ अपन मतारि बजा लेलियै ऊपरसँ ओ दाढ़ीवला भाइके बजा लेलियै तऽ हमर गलती है अहाँके भौजी एती तऽ मम्मी आ भैया कैला नहीं एती आँय तऽ हम एगो अनलियै अहाँ तऽ दूगो अनलियै ने ए एहिके मतलब एहि लगा हमरा झगड़ा करे ला बजेलियै सॉरी है झगड़ा नहि करू ओ दुनू ओन्नी झगड़ा करिए आ चलू अपना दुनू एन्नी कुछ कुछ करै छी चलू भैया बाप रे बाप कते मजा आलिया बड़ मजा आयल घूमि घूमि जा कोन नहि आयल यो गुरुजी हाँ अहाँ कन्नी गेलै कतौ घूमऽ हम तऽ घूमिते रहै छी कते घूमू अहाँ सबके तऽ ड्राइवर आदमी के एलै माय जी सब कतऽ एलै नहि एलै ओकरा सबके नहि बुझबो बात बौआ अथी सब कतऽ गेलै कनिया सब छोड़ा ओकरा सबके आबऽ दह चलि एलियै बौआ छिछिया के हाँ चलि एली हो बाबू कहाँ गेलै ई सब कतऽ गेलै सब कतऽ गेल बेटी अहाँके वो खबर नहीं है कतऽ गेला देव से आँय सब चीज देव के नियम निजोर लैत रहै छियै ओतबो निजोर नहि लै छियै जे कतऽ गेला अखनी बड़ खाउत फूकल है धधाइ छियै माय जी अब कखन एतै देखी ने हमरा हँसी लगै है ओकरा हँसी भूखो लागि गेलै हमरा भैया भूखे ठिठिया है देखै छी मेहमान सेहो सब आनलकै खा ना अब तऽ सब गोरा अयतै तब ने कतऽ गेल छलियै गाय घूमऽ गेल छलियै ई पहाड़ बुझाइ जेना ओ ओलम्पिक में दौड़ऽ गेल छलियै तेना दौड़ै छियै मेहमान कतऽ रहि गेल आबै है बौआ देखै छी बौआ ओहो अबैए अकेले आउ बौआ आउ जल्दी जल्दी एको रति कहल नहि करैया बोक बता पकड़ा गेली बोक बता नीक से बोल कभी तो नीक से बोल ठीक है कतऽ गेल छलखिन गा मेजमा हम गेल छलै पहाड़ दिस आइ देख लेलियै हाँ आब भूख लागि गेल है कहली कनि खा लेतियै लाओ टिफिन लाओ टिफिन लाओ दू ना सबके खा लो तू ना माय जी हाँ? ये अपन मोटरी के पिटारा निकालू देखै छी कथी कथी है हाँ, बेटी ला ई हम खा छी बेटी के लागी हम छै खेबै हम बाप रे बाप कथी एहिमे देख लै छी एक बाजी पहिले ई तऽ हम ही खेबै गे माय गे कथी है कथी बेटी लागी एको धो लेलियै ई हाँ देखियौ हम कहली कथी है कथी है त ये एकटा तऽ बेटी लागी धोइलियै हम के आँय, बेटी खटकी यहाँ खा आइ के माय एक बात कहता एक कुरकुरे में धऽ के आ भोरे से मोटा से पजे ने अरे ई भुजा जे हमरा भिंडी के नीक लगैया ताहि चलते एगो धऽ लेलियै हे भगवान हाँ हाँ बुझि गेलियै बुझि गेलियै गमछा लाउ दऽ दी आ यहाँ तऽ ठकुराइन छी हमहूँ लेने छियै बात की है हम फ्राई राइस लेने छी फ्राइड फ्राइड राइस है भौजी मम्मी के तू न खा ले लियौ ने लियौ ने खाउ फ्राई राइस हम कहलियै जे बड़का खानदानी घरमे बेटीके बियाह केली तरुआ बघरुआ सब लऽ कऽ आयल आ भुजलहबा भात के फ्राई राइस फ्राई राइस एते गर्मी में बौआ तरुआ खेतै नहीं अब मम्मी जी ओ भूसल भात दोसर होइ छै आ ई फ्राइड राइस दोसर होइ छै। अहाँ नहि बुझै छी बात, खा के देखू ने। खा देखू। खो न। कतऽ बेटा रौ? अहाँ देखू देखू ना। ना। अहाँ बुझबै। अहाँ देखू ने खा के। देखू ना। लेकिन 52 बीघा के मलकिनी छी, केना हम ई पियर पायर पायर भात खायब? माय जी, this is called fry rice, jeera rice. एकर दाम होटल रेस्टोरेंट में जाए ना तो 850 रुपया है इतनी ही भात के, बुझलिए? तो लियो। कहीं कुछ मिला के नहीं हमरा खिया दियो। एक नंबर के चौधरी। रुक, ई भात हम ड्राइवर के धरै छी, गुरुजी खा लेतै तब हम खेबै। यौ गुरुजी कनिका खाइयौ ने। कैला? नहि खेबै। तोरा देलको खेला, तू खो ना। खाओ ना माय जी। खाउ ना मम्मी। न। नहि, अहाँ लियो। खाउ ना। खाओ ना, खाओ ना। है ना, बढ़िया है ना? केहन नीक माय? है ना? कथी भेल माय? केहन है? गे भैया गे, जे बसिया भात के भुजि कऽ अनने होय तखन रस फ्राई है, रस फ्राई। अही के बेटी बनैने है। एस्टरडे के भात छलै आ टूडे भुजि देलकै। बड़ चिकन भुज नहीं, एहन गुण होबा चाही अहाँके, कपर जरू छी अहाँ। हाँ। अच्छा खाओ कनिया, अपना दुनू एही में खाइ छी। लिउ लिउ बौआ, अहाँ खाओ। लिउ तरकारी, लिउ तरकारी, ले तरकारी है डबल एस्टरडे के। लिउ, अही के बेटी बनैने है। अहाँ के बेटी त कुत्ता के गुहो बनैत त अहाँ खा एक लेबै ना। नंबर के छौड़ी ढाही लो लो। लिउ। अहाँके ये अपना कका लिउ। भुजै ही काय? बसी सिखेने छी पहिले से। हम्म? कथी भेलै बौआ? कहलकै एक नंबर ढाई वाला, तू कैसे? हाँ तो जे सही है से कहलकै ने, वो तो एग्री करतै ना। खाओ यस्टरडे के भात, अपना दुनू एही में खा। देखलियै कनिया, अहाँके नाम लेलियै तऽ अहाँके माय तब खेलियै, आ हम जे अपन नाम लेतियै खैतियै? देखियौ, हम अपन नाम लै छी। माय जी, कहलियै भात काल्हि बनेलकै ई एकर बेटी आ भुजलियै हम। रे बेटा, तही पतार हुआइन लगै ही। बाप रे बा, जे खतै से मरि जती। का केहन खरकटल घर के छी? कहला ठाकुराय अपना बेटी के हम खानदानी घर में बियाह कैली। देखियो ड्राइवर साहब, देखियो खानदानी लोग के भुजलहबा भात लऽ के अलैया। ये अभी तऽ बेटी के जे नाम लेलको तऽ गपा गप खाइ छलै। तऽ हमर बेटी छला ना, बेटी हाथ के कोनो रहलै खा लेलियै। धरखने ककरो अन्ना कहै, कुकुर कौआ सब के हाथे खालू। कुकुर कौआ ककरा कहै छियै? हमरा सबके शान शौकत अहाँ से कम है की? हाँ, भुजले भात पर, भुजले भात पर। ए भुजले भात नहीं को, this is called fry rice, understand? हे बेसी इंग्लिश के बहु ने बन त मारब चट गाल घुमा देबो। हमरा कहलकै बौआ। नहीं, भौजी, आब ओकरा पानी कहलकै। सास से ऊपर चढ़ि गेलै, आब हम बर्दाश्त नहीं करबै, कहि देलियै। हम कोनो छोट मोट खानदान के बेटी नहीं छी, बुझलियै? केहन खानदान के बेटी छै से तऽ रस्ते ने बुझा गेल। खटखटा सोहर जेना ओकरा कतौ बाप रे देखने नहि। ये ये आम लिया, कहियो हम नहि खैने छी। गे आओ ले, ई खाब ओ खाब, चाउमीन बर्गर कोन कोन बात उ खाइ अहाँके छै? बेटा है, हमर देवर है, हमर साई कमा के भेजे। हमरो जमाई है, हमहूँ खर्चा केने छी बेटी अहाँ के खानदान जनमै में। नहि छियै। हाँ? जनमै नहि छियै अहाँ पहिले कि हम पहिले? बौआ भाइ, अहाँ हम पहिले कि उ पहिले? अहाँ पहिले भौजी। हाँ तऽ हम। हे? उ पहिले जब तब हमरा बेटी से बियाह कैला कैलखिन, कैला हमरा बजेलखिन? पहिले कह तऽ हमरे कैलखिन कैला? भौजाई मताई बराबर होइ छै ना। आ सास कथी बराबर? तऽ साउस मताई बराबर होइ। सास बराबर नहि, सास मताइरे होइ है। कएटा मता रखने छियै? पितलहरा भी छियै। हाँ। मेहमान, अहाँ गलती केलियै, एके सब लोग के आबी के नहीं चाहे अहाँके। हम की जाने गेलै कि अहाँके बहिन ढाई लोलो है, उहे जिद करै छलै कि माइक लऽ चलू, माइक लऽ चलू। ए मतलब हम ही बीच में कार छी नहीं मेहमान? आँय? हमरा सब प्राणी के बीच में यहाँ हमार बेटा समान भेली, सब गोरा एक प्राणी के बीच में ई दियाद बाद के कौन जरूरी है आना के? कथी दिया रे? पहिले हम की अहाँ के बेटी? मम्मी जी, जर जुआन के ई सब होइ छै टूट टूट घूमे के, अहाँ नहि बुझैत रहै छै। ई बुझा समझाउ ना। माँ चुप ना। कैला चुप तो यानी तोरा से बतिया के, तोरा से बतिया के। नहीं नहीं, हमने कुछ जाने छो बौआ। अहाँ खाओ। अगल बदल भात नहीं हम खाइ छी, तो उठ। ए अगल बादल अहाँ के घर में चलिए, खाइ। बैठ के बतियाइ छी, हमरा चल। सबके घर में नहीं। देखी शान सकल बबन बिगवा बाली के चारे दिन में बुझा गेलै, ताहि दुआरे तऽ गांव के आदमी एकरा सब थूकै है कि हे भैया पिताइ नहीं। हाँ, हम नहीं मार पिटाइ देबै। छी कि ओकर चाय लेते है नहीं, केकरो जोर नहीं पटिया। केहन माय अहाँ के अथी बात। बाबू बियाह केलकै की जाने गेल। पुराना सोच के आदमी कतबो समझब जे बाते नहीं बुझी है। दूर एकरे पेट से जन्म के छलै अहाँ के, दोसरो के पेट से जन्मती। आ बौआ बेसी भ गेलै हँ। बेटी सुन, बड़ बर्दाश्त हम कऽ लेलियै, बड़ बर्दाश्त कऽ लेलियै। भूजल भात लऽ कऽ ओ हमरा बेइज्जती कयलक। सुन, ओना घर रही चलऽ वाला, हमरा बात पर रह। देखी अखनो 52 बीघा के मलकिनी कहै छियै। हम तऽ तोरे बात पर रहबू ने, ओकर बात हम केला करबी हैं? हाँ तऽ ई जे आगा आगा लग टेटी जकाँ करै हौ, अखनी साँइ के धमको जाकऽ कही जे हमरा लऽ कऽ रहब कि भौजाइ के लऽ कऽ रहब अहाँ? आँय, घर बसबऽ के हौ तऽ एकर घर के फोड़नाइ जरूरी हौ। तो भिन भिन आउ रह आ नहीं हो रह दे तो तू हमरा घर पर चलि आ। होतै, हम भिने रहबै, हम नहीं रहबै जोर में। हमरा संगे रही है बुझलही, यदि नहीं रह देतौ तऽ आ नहीं मर्दबा मानै है तऽ ओकरो कही जे तहूँ चलि आ, घर जमैये बनि कऽ सब गोरा रहब। हाँ आ ई जे है जे कथी खुअबै है, अखन हमर जमाइ आयल, बेटी आयल, हम सब आयल छी तऽ भुजल भात खियबैया, आ भुजले भात खा कऽ ओहन काया थुआइ भगवान देने। जो जल्दी से कही हम छौ एते आ कुछो अल्टर केले छौरी तऽ तोरो ढाई लो लोग ये लग बजा के लबियौ। नहीं जो ओतऽ के डठी के सामने में तब आंत बे लगते भक भका ले तऽ जाइ छी। बच्चा खसो धऽ कऽ हमरे जमाइ के देख कऽ जरैया, आ जमाइयो होइते हने सैया मुरी भाई में भैया मुरी साई में। दूर कथी तथी छै ओहिमे, अहाँके खरकटल साउस कुछो नहि लेने। तो बौआ ये एकटा बात तऽ जानि रखो हमरा, जे अहाँके साउस है ना एक नंबर के चंडालनी, अल्टर है अल्टर। एकरा बात मतलब एकर बात जे सुनबै, एकर बात में जे लगबै तऽ अपना सबके घर गेल। नहीं बुझी, हम अहाँके बात छोड़ के दोसर के कहि नहीं सकै छी, केना हम सोचै छी? ठीक कहली, आ ओकर तऽ करबे नहीं करब। न आ कनियो के समझा देब, ओकर बात पर नहीं लगतै, ठीक आदमी नहीं है कि जान गेलै कथी देख कऽ बियाह करा लेलै। बुझली वो ओना नहीं लगे कनी नहीं। अब आगा से जे जाइब कतौ अपना सब फैमिली टूर पर तऽ एकरा लऽ कऽ नहीं जायब, कहि देली बुढ़िया के। नहीं ओकर परिवारे न लो जेबै ना, अपना तीन को चला। हाँ, तऽ कथी, लेकिन भैया बढ़िया है। हाँ भैया भैया ठीक है। वाह भैया। याय आय एनी आउ ना। कैला वाह ने कौन ना कथी है? सब बात हम अहाँके इएह लग कहि दू। कथी कहू? जल्दी एनी आउ। जइबो? जाओ हाँ, लेकिन हमर बात याद रखब, ककरो कुछ सुनब नहीं, बुझलियै? सुनै छी कथी कहै? चलि आयब जल्दी लेके। कथी? जाने गेलै कथी चलेतै कथी बढ़ेतै, बेकारे माई जी के लऽ के एलियै।